कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनु का मुख्य समाचार। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के नेतृत्व में चुनावी सरकार बनावन नेकपा एमाले सहमत। आगामी निर्वाचन के लिए तैयार रहा पूर्व निर्वाचन आयोग नीलकंठ उप्रेती के प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई का आग्रह। भारत नेपाल में राजनीतिक अस्थिरता उत्पन्न करे के प्रयास कर रहल नेकपा एमाले के सचिव पोखरेल के आरोप। बसक ठक्कर से मृत्यु भेल कहैत स्थानीय सब द्वारा आइजलेश्वर में प्रदर्शन। सुर्खेत में बस दुर्घटना, 33 गोटे घायल। उत्तर कोरिया के आणविक परीक्षण के संयुक्त राष्ट्र संघ द्वारा निंदा। नेकपा एमाले प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के नेतृत्व में चुनावी सरकार बनाबऽ सहमत भेल अछि। आइ सम्पन्न केन्द्रीय समितिक विमर्श विवादक बीच वर्तमान सरकारक बहिर्गमन आ नया सरकार गठन के लेल सब विकल्प खुला राखऽ के निर्णय कयल गेल अछि। केन्द्रीय समिति बाबूराम सरकार के बहिर्गमन करऽ के आ जेठ में चुनावक मिति सुनिश्चित करऽ सका सहमत के सरकार बनाबऽ के मैंडेट देने बैसारक बाद उपाध्यक्ष वामदेव गौतम जानकारी देने छलखिन। बैसार सँ सरकारक नेतृत्व सम्बन्ध में सहमति केला पर शक्ति पृथक्करण के सिद्धांत, लोकतंत्र के विश्वव्यापी मान्यता, स्वतंत्र न्याय पालिका विधि के शासन के ध्यान में राखऽ के समेत सुझाव देल गेल छल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आगामी निर्वाचन के लेल तैयार रह पूर्व निर्वाचन आयुक्त नीलकंठ उप्रेती के आग्रह केलक अछि। आइ प्रधानमंत्री निवास में भेल भेटक क्रम में प्रधानमंत्री पूर्व निर्वाचन आयुक्त के आगामी निर्वाचन के कार्यभार सौंपऽ के संकेत कयने छलखिन। भेंटघाट के क्रम में राजनीतिक सह समेत प्राविधिक विषय में छलफल भेल पूर्व निर्वाचन आयुक्त उप्रेती जानकारी देने छलखिन। सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव देशक शिक्षा प्रणाली के नीतिगत रूप में सुधार करऽ पड़त बतौने छलखिन। शिक्षा के समाज आ राष्ट्र में उपयोगी कोना क बनायब चुनौतीपूर्ण रहल बतबैत समाजक दायित्व वहन कर सकत समानुकूल शिक्षा नीति बनानाइ जरूरी रहल हुनक कहब छलनि। मंत्री यादव शैक्षिक बेरोजगार उत्पादन करऽ के पुराने शिक्षा प्रणाली के आधुनिक आ प्रतिस्पर्धी शिक्षा के लेल उचित कानून बराबर शिक्षाविद आ सरोकार वाला सबके सुझाव के आवश्यकता रहल उल्लेख कयने छलखिन। सर्लाहीक लालबन्दी में विभिन्न उद्देश्य से संचालन में रहल सरकारी सेवक संजाल गठन कयल गेल अछि। सर्लाही के एक होटल में आइ भेल सहकारी कर्मी सभक जमघट से सुनगभा बचत तथा ऋण सहकारी संस्थाक अध्यक्ष ऋषिराम तिमर सिन्हा संयोजक रह जका 11 सदस्यीय संजाल गठन कयल गेल अछि। संजालक उपाध्यक्ष में निर्मल ढुंगाना, सचिव में पूर्ण थापा, सचिव में उज्जवल कार्की, कोषाध्यक्ष में रोमा निरौला आ सदस्य में विनोद थापा, इन्द्र योंगजन लगायतक व्यक्ति सब रहल अछि। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल बहाल वाला प्रधान न्यायाधीश के कार्यकारी सरकार के नेतृत्व देबऽ के योजना भारत पड़ोसी देश में राजनीतिक अस्थिरता उत्पन्न करऽ के प्रयास कर रहल आरोप लगौने छलखिन। ओ बहाल वाला प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी परिषद बनाबऽ के बात कऽ दल सबके असफल सिद्ध करऽ के अराजकता खेलऽ वाला एकीकृत माओवादी चालने चाल रहल दावी कयने छलखिन। प्रेस चौताई रूपन्देही आ बुधवन में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में सचिव पोखरेल कानून के व्याख्या करऽ वाला निकाय के व्यक्ति से राजनीतिक समस्या पार लगौनाइ नहि मिलत समेत दावी कयने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचंड के प्रधानमंत्री के रूप में स्वीकार कर सका के धारणा रखैत वर्तमान सरकार हटावा के नाम में गैर राजनीतिक व्यक्ति के प्रधानमंत्री बनावा के नहीं मिलत आ एमाले वही में नहीं लागत बतौने छलखिन। रथटक मध्य भाग में रहल जयनगर में नेपाल विश्वकर्मा फर्नीचर मेला शुरू होबय जा रहल अछि। नेपाल विश्वकर्मा संघ रथट आ जयनगरवासी सभक सक्रियता में 2066 साल से फर्नीचर मेला के शुरुआत कयल गेल जनाओल गेल अछि। पहिल बेर सम्पन्न मेला में 85 लाख मूल बराबर के फर्नीचर सामग्री सबके कारोबार भेल छल त दोसर वर्ष में वृद्धि भ क 1 करोड़, तेसर वर्ष में 1.5 करोड़ धरि के कारोबार भेल नेपाल विश्वकर्मा संघ रथट के सचिव वीरेन्द्र यादव जानकारी देने छलखिन। जिलाक पिस्टल गाविस जयनगर रहलाक कारणे गाविस में विश्वकर्मा जाति के बहुल्यता भेलाक कारणे समेत प्रत्येक वर्ष फर्नीचर मेला के आयोजन कयल गेल संघक सचिव वीरेन्द्र यादव जानकारी देने छलखिन। जलेश्वर मथियानी सड़क खंड के सुगा में शुक्रदिन बसक ठक्कर से मृत्यु भेल कहैत स्थानीय सब आए जलेश्वर में प्रदर्शन केलक अछि। स्थानीय सब धुमसा के तुलसियाही से नारा जुलूस प्रदर्शन करे जलेश्वर पहुंच सदर मुकाम जलेश्वर बंद कराबा के संगे प्रदर्शन केने छल। बंद आ प्रदर्शन के क्रम में पुलिस आ प्रदर्शनकारी बीच जलेश्वर के विभिन्न स्थान में झड़प भेलाक कारणे पुलिसक लाठीचार्ज से करीब 1 दर्जन प्रदर्शनकारी घायल भेल छल। घायल सबके इलाज जिला अस्पताल जलेश्वर में भ रहल अछि। प्रदर्शन के क्रम में पुलिस 2 गोटे के नियंत्रण में सेहो लेने छल। विभिन्न 3 सूत्रीय मांग रखे धुमसाक जिला के तुलसियाही गांव विकास समिति के स्थानीयवासी सब तथा मृतक परिवार सब महोत्तरी के सदर मुकाम जलेश्वर में स्थानीय प्रहरी प्रशासन विरूद्ध नाराबाजी करैत विभिन्न स्थान में टायर बारि क प्रदर्शन केने छल त एकटा जीप में तोड़फोड़ समेत केने छल। ओ सब जलेश्वर जनकपुर, जलेश्वर मटियानी, जलेश्वर बर्दिवास सड़क खंड अवरुद्ध केने छल त सदर मुकाम जलेश्वर बाजार से 2 घंटा बंद करौने छल। प्रदर्शनकारी सब पीड़ित परिवार के क्षतिपूर्ति के व्यवस्था, मृतक के आश्रित परिवार मध्य के 1 गोटे के नौकरी, घायल सबके इलाज खर्च आ दोषी चालक के कार्रवाई करऽ के मांग रखने छल। ज्ञातव्य है जे काल्हि एकता ट्रेवल्स के ना 2 ख 58 नंबर के बस सुगा वार्ड नंबर 4 में ठक्कर देलाक कारणे धनुषा तुलसियाही 8 रहनिहार 28 वर्षक राजकिशोर पूर्वे के घटनास्थल पर मृत्यु भेल छल त ओहि गाम के धनेश्वर सहनी गंभीर घायल भेल छल। एखन धरान में इलाज करा रहल हमर सबके सहकर्मी महोत्तरी से सहकर्मी नागेन्द्र कुमार कर्ण जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला आ राष्ट्रिय संस्कृति पार्टी के अध्यक्ष सूर्य बहादुर थापा बीच समसामयिक राजनीतिक घटनाक्रम के विषय में आइ विमर्श भेल छल। कोइराला निवास महाराजगंज में आइ भोर भेल भेट में चुनावी सरकार के गठन आ दल सब बीच भऽ रहल विमर्श के विषय में बातचीत भेल प्रवक्ता दिलेन्द्र बडू जानकारी देने छलखिन। अध्यक्ष थापा चुनाव से देश निकास पाउत कहैत जल्दीए सहमति कर आग्रह केने पुष्मा आयल अछि। एहि बीच नेपालक लेल चीनिया राजदूत योङ होलाउन आ सभापति कोइराला बीच सेहो आइए भेटवार्ता भेल छल। कोइराला निवास में आइ भोर भेल भेट में दल सब बीच सरकार गठन के विषय में भेल विमर्श के विषय में राजदूत होलाउन जिज्ञासा रखने छलखिन। भेट में राजदूत होलाउन चुनाव से नेपाल में स्थिरता हवा में चीन विश्वस्त रहल पर देने बुझल गेला अछि। जवाब में सभापति कोइराला दल सब गंभीर विमर्श में रहलाक कारणे किछु दिन में ठोस निष्कर्ष में पहुंचे के जानकारी कोने छलखिन। सुर्खेत के लट्टी कोयली स्थित पिपरा नदी का किनार में आए भेल बस दुर्घटना में पड़ि 33 गोटे घायल भेल छल, जाहि मध्ये 6 गोटे के अवस्था गंभीर रहल बुझबा में आयल अछि। सुर्खेत सँ नेपालगंज जा रहल ना 4 ख 85 92 नंबर के बस विपरीत दिशा से आबि रहल भे 1 प 66 56 नंबर के मोटरसाइकिल के बचावा चाहला पर सड़क कात में पलटलाक कारणे 33 गोटे घायल भेल छल। घायल सबके स्थानीय माया नर्सिंग होम में इलाज पड़ल अछि त किछु के अन्यत्र रेफर कयल गेल अछि। मान्य घायल सबके इलाज के बाद घर पठाओल गेल अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह शक्ति पृथकीकरण के सिद्धांत के विपरीत जाकर निर्णय करऽ के अधिकार 3 गोटे शीर्ष नेता सबके नहि रहल बतौने छलखिन। काठमांडू के देवी चौर टोल सुधार समिति आइ कार्यक्रम में महामंत्री सिंह शक्ति संतुलन आ शक्ति पृथकीकरण के सिद्धांत विपरीत जा निर्णय करऽ के अधिकार नेता सबके नहि देने बतौने छलखिन। केंद्रीय समिति के बैसार से नेता सबके लोकतंत्र जोखिम में फारऽ के लेल नहि भऽ मान्य सिद्धांत के आधार पर राजनीतिक समाधान खोजक के अधिकार देने हुनक कहब छलनि। बसंत पंचमी के आगमन संगे मौसम में अचानक परिवर्तन भेल अछि। मौसम परिवर्तन के संगे जनकपुर में भिनसारे से पानि पड़ि रहल अछि। काल्हि राति से भऽ रहल वर्षा के कारणे ठंडा में सेहो वृद्धि भेल अछि। सामान्य रूप में भऽ रहल छिटफुट वर्षा के कारणे जनकपुरक विभिन्न सड़क सब पर पानि सेहो जमल अछि। काल्हि राति से पड़ि रहल पानि खेत में लगाओल लागल गहूम, तेलहन आ तरकारी के लेल लाभ हेतै किसान सभक कहब रहल अछि। एहि बेर जाड़क महीना में वर्षा नहि भेलाक कारणे खेत में पानि पटाबक लेल मोटर आ डीप बोरिंग के प्रयोग सँ अधिकतम लागत में समस्या के सामना कर रहल किसान सब एहि वर्षा सँ हर्षित भेल छथि। विगत किछु दिन सँ तराई क्षेत्र में सामान्य रूप में गर्मी बढ़ल छल। उत्तर कोरिया के आणविक परीक्षण के लेल संयुक्त राष्ट्र संघ निंदा कयलक अछि। आणविक परीक्षण सँ पड़ोसी देश सभ आ अमेरिका के लेल खतरा बढ़ल राष्ट्र संघ के वेबसाइट में उल्लेख कयल गेल अछि। आणविक परीक्षण के जारी राखऽ के उत्तर कोरिया के नीति सँ नया राष्ट्रपति किम जोंग उन जनता के आधारभूत अधिकार दिवस सँ आणविक हथियार निर्माण के आगू बढ़ावा चाहि रहल पुष्टि भेल राष्ट्र संघ के कहब रहल अछि। आणविक परीक्षण विरूद्ध पारित प्रस्ताव में उत्तर कोरिया विरूद्ध नाकाबंदी आरो कड़ा करक लेल सेहो अमेरिका के अनुमति देल गेल अछि। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 20 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के नेतृत्व में चुनावी सरकार बनाबऽ नेकपा एमाले सहमत। आगामी निर्वाचन के लेल तैयार रह पूर्व निर्वाचन आयुक्त नीलकंठ उप्रेती के प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई का आग्रह। भारत नेपाल में राजनीतिक अस्थिरता उत्पन्न करऽ के प्रयास कर रहल नेकपा एमाले के सचिव पोखरेला का आरोप। वसक ठक्कर से मृत्यु भेल कहैत स्थानीय द्वारा आइजलेश्वर में प्रदर्शन। सुर्खेत में बस दुर्घटना में 33 गोटे घायल। उत्तर कोरिया के आणविक परीक्षण के संयुक्त राष्ट्र संघ कयलक निंदा। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।